काल्हि हमर बाबा के बियाह रहनि। बाबा के बियाह? हैं? आ तोहर बाबा के बियाह नहि भेल छलौ रे? अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। स्कूल आबिते देरी हम दिमाग खराब हो जाइए। की रे छौड़ा करिया, एक बेर नहा लेगा ना सिमारिया। रौ बाहि रे रमभद्रा के सार, मारबो एके फाइट दुनू दांत धैस के पेट में चलि जेतो सीधे। बुझली ने? बेसी बपजेठी नहि हमरा लग झाड़, हमरा शोर नहि बुझ तू। राव बाह, तू तमसा गेलही राव करिया। अच्छा सुन ना रे करिया, काल्हि स्कूल किया नहीं आयल रही राव करिया? काल्हि खून तो हम हॉस्पिटल में रही यार, भर्ती रही हॉस्पिटल में। राव बाह के हॉस्पिटल में किया भर्ती रहे राव कर लुठवा? रे भाई रे, कनी मुंह सम्हार के बाज त कनी, नहीं तो दुनू दांत पर तना का मुक्का मारबो जे माथ पर चढ़ जेतो दांत दुनू। अच्छा ठीक छै कारी भाई, अहाँ हॉस्पिटल किया गेल रहिए अपने? हाँ ई भेलो ने बात। आब सुन, परसू खून हम रामचोनहा काका के पोखर में माछ मारे लेल गेल रही। अच्छा वह रामचोनहा काका ने राव, जिनकर घर वाली संगे मारि पीट करे में दुनू आँखि फूटि गेल छैन। हाँ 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 हाँ, वह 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 रामचोनहा काका जिनकर घर वाली दुनू आँखि फोड़ि कऽ आन्हर कऽ देने छनि, वएह रामचोनहा काका। वएह रामचोनहा काका के पोखरि में हम माछ मारै लेल गेल रही। अच्छा ओकर बाद की भेलै राव? बंसी में हम आटा के बोर दऽ कऽ फेकलियै। यह तऽ गलती कऽ देलही तू, तोरा आटा के बदला चाली के बोर बनेबाक चाही छलौ। धूर बुरी कहाँ के नहितन रे। अरे भाई पूरा बात तो सुन, आटा आ चाली केने छे। अरे बाह, ओकर बाद की भेलै राव? अरे भाई हम जे बंसी फेकलिए ने से चोनहा काका के बेटा जे छै से पोखरि में डुम्मी काटि कऽ सार नहाय छलैया। हम नहि देखलिए, ओ डुम्मी कटने छलैया, हम नहि देखलिए। हम बंसी के बोर फेकलिए, की कहियो ओकर लोल में जाके हमर बंसी फंस गेलै। आ राव पाहि के। ओकर बाद हम बंसी के कनी जोर से खींच देलिए, हमरा भेल जे बड़का माछ छै। आ राव पाहि के, फेर की भेलै राव ओकरा संगे? ओकरा संगे की भेलै छोड़ ना यार, हमरा संगे की भेल ओकर बाद से पूछ। नीक तऽ नहिये केने हेथुन ओ सब तोरा संगे, मुदा तैयो कह की केलखुन? की कहियो यार, तहने चोनहा काका के घर वाली आबि गेलनि, मतलब घर वाली हुनकर आबि गेलखिन आ हमरा खाली आँखे तका तका के मारऽ लगलथि आ कहै छलखिन जे अहू बजर खसुआ के आइ, अहू बजर खसुआ के आइ, आँखि दुनू फोड़ि दै छियै, लौ ने कनी चोन्हा बना दै छियै आँखि फोड़ि कऽ। की कहियो। आराम बाँहि के। रे भाई यार, बड़ी मुश्किल से आँखि बचा कऽ निकललहुँ हम ओतऽ सँ। 3-4 मुक्का माथ पर खेलहुँ, 3-4 मुक्का कान पर मारलथि, मुदा हम आँखि बचा लेलियै चोन्हा काका के कनिया सँ, आँखि नहि फूटऽ देलियै हम। मुदा चोन्हा काका अपन आँखि नहि बचा सकला 3 साल पहिने काकी संगे मारि पीट में। गुड मॉर्निंग बच्चा सब। अच्छा छोड़ तू सब पप जेठ बच्चा सब छे, इज्जत देनाइ मतलब अपन बेइज्जती करेनाइ। किरो बिल्टुआ आई नवका शर्ट पैंट पहिर के अयला हैं, की बात छै रो? नाना देलको है की? सॉरियो प्रणाम करो चाहब अहाँ के। है सॉरियो, हमर नाना बाबा के तऽ मरला 75 साल भऽ गेलनि। तहन कतऽ सँ नवका शर्ट पैंट एलौ अरे? अरे हमर पिताजी श्री खरवान ठाकुर अपन कपड़ा के बिजनेस शुरू केलखिन है ने, निभा टेक्सटाइल इंडस्ट्रीज के संगे। अच्छा। सॉरी यौ, निभा टेक्सटाइल इंडस्ट्रीज कपड़ा के बहुत पैघ मैन्युफैक्चरिंग कंपनी छै। अहाँ पूरा इंडिया में कतौ होलसेल रेट पर कपड़ा मंगा कऽ अपन बिजनेस शुरू कऽ सकै छी निभा टेक्सटाइल संगे। अरे अच्छा बिल्टुआ, एकटा बात कह तऽ। है अहाँ के हम कै बेर कहने छी हमरा बिलटौआ बिलटौआ नहि कहल करू। बिल्टू ठाकुर नाम अछि हमर, इज्जतसँ नाम लेल करू। टेम्परेचर हमर बेसी हाई नहि करू। अहिना हमरा भोलिया बिलटौआ बिलटौआ कहैत रहै छलै। आइ देखियौ ओकर चारिम बरखी छै। ताहि दुआरे कहै छी अहाँ मुँह सम्हारि कऽ बाजू हमरा लग। हमरा टेम्परेचर जे छै से हाई नहि करू, हमरा बिल्टू ठाकुर बजाउ। अच्छा ठीक छै भाई बिल्टू, काल्हि हम स्कूल किया नहि आयल छल हैं? ए, एक मिनट एक मिनट, अरे बिल्टुआ काल्हि तू अपने नहि स्कूल आयल रही आ हमरा से पूछै छै जे हमरा से पूछै छै जे स्कूल किया नहि आयल रहे? ए छोरा, ए बेचना बेटा करिया, तू चुपचाप रहला कि नहीं रे? बिल्टुआ काल्हि हम स्कूल किया नहीं आयल रही रे? काल्हि हम टेस्ट लेने रहियै, हम इतिहास भूगोल गणित सबके। सॉरियो, काल्हि हमर बाबा के बियाह रहनि। बाबा के बियाह? हैं? आ तोहर बाबा के बियाह नहीं भेल छलौ रे? सर एगो बात कहूँ तैयो, अहाँ के दिमाग में गदहा वाला लीद भरल अछि की? किया रे? सर अगर बियाह भ गेल रहितनि तऽ फेर से किया होइतनि बियाह? नहीं भेल छनि ताहि दुआरे हेतनि ने। एतबो कॉमन सेंस नहीं है यहाँ लग। रे बे। अरे यार सर के कंफ्यूजन कंफ्यूज किया करे छहुन? सर ओहिना पागल छथिन और तू कंफ्यूजन क क पागल क दहुन। घर पर घरवाली पागल केने रहैया आ स्कूल में तू सब पागल क देबे। क्या वो दिन आत्महत्या करे के मन केलक है, मुदा सुंदर सुंदर साइड सबके मुंह देख के जीबै छी आ ऊपर से ई छौड़ा दिमाग खराब क के रखनी कि जे बाबा के बियाह छै। हाँ तऽ बाबा के छलनि तऽ एहिमे पागल वाला कोन बात भऽ गेलै से कहू तऽ हमरा कनि। सॉरी अहाँ कंफ्यूज नहि हो, एकर पितियौत भाय के नाम छै बाबा ठाकुर, हुनके बियाह छलनि काल्हि, वएह में ई बरियाती गेल रहे ताहि दुआरे नहि आयल रहे। पितियौत भाय के नाम छै बाबा। हमर दिमाग खराब हेतै तऽ सबके कान कपार झाड़ि देबै। देखियौ सबसँ पहिने बेल आइकन दबा लिअ, जेना सब्सक्राइब कऽ लेलियै ठीक छै, तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदम के हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैए और नहियो जा सकैए। बेल आइकन दबेलासँ ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बारमे वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै। ताहि दुआरे बेल आइकन दबा लिअ। बेल आइकन बिना बेल आइकन दबेने कोनो फायदा नहि छै सब्सक्राइबो केलाके बाद। तऽ अगर नहि नीक लागैए तऽ अहाँ अनलाइक सेहो कऽ सकै छी। ओना अगर सब्सक्राइब केने छी आओर हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा लिअ। धन्यवाद। और हाँ इंस्टाग्राम पर फॉलो कर लिया, इंस्टाग्राम हैंडल देल छै भैया। धन्यवाद वीडियो देखने के लिए।